वीडियो देख के हम खराब छी ने तो हम खराबे छी। आइ दिन से हमरा फोन सोने करब, आइ से अहाँ के रिश्ता हमर रिश्ता खत्म। पतर खसुआ टुनकी वाला सब एक रंग के ह भाइयो भैयो खानदाने बुझाइ के क्या ना दिमाग खराब कर रही। हमरा दिए देते कि नहीं जिए देते ई सब। हाँ बाजू तो सुनो चाहे छी तो सुनो। ये दैया सगै अहाँके अथी खेती आर नहि करै छली बात। हाँ ये तऽ ढकना भेट गेलै हमरा बुझलियै। हमरा था छलै कि भैया पछे पछे अबै, हमहूँ देखलियै, ताहि दुआरे हम मारब ढकना के। हम कहली से यौ जमीन दिए ओकरा सब बात हम ओकरा कहली बुझलियै। ओना नहि हम जानि बुझि के ढकना जोड़े हाँ हाँ ही कहली बुझलियै। भैया के हम आबैत देखलियै। हाँ आइए आपके हमारा प्यार में विश्वास नहीं करो तो बहनी तो विश्वास तो हम डरले हम कार पर चलियो। एक तो आके भैया हमरा चार चोरी के मार मार लगे में मार लागा मगला कन में अगति आज रे बियाह करे जे मारे खाला सब दिन सब दिन मारे तना के भाई तना के भौजाई बुझाए ओहि घर के हम कथी न छियै बुझाए हम ओहि घर के ढेल मारा गोसाइ छियै ते मारे हमरा सबके में। आगे विश्वास रही तो हमरा आगे गहरे पर लगती तो आके हमरा से पूछे चाहिए नहीं कि कौन कौन बात है। आए फोन करे तो फोन कर दे मतर घर पर। ये हाँ कहबै लेकिन ओकरा सुनके झगड़ा नहीं करब। आ यहाँ टेंशन उंशन नहीं ले बुझलिए, फिक्र कमा छोड़ दियो। मारे पीटे तो कथी भऽ गेलै, भावो जे भावो के जे मारे ने तो ओकरा तऽ नरक में जगह नहीं मिलतै बुझलिए। ठीक है तऽ लू ने तऽ कनी दिन हम नैहरे में रहबै। ठीक है तऽ हेतै लू राखि दियौ तऽ। सब दिन कहे क्या कर किया पेट फुल्ला नहीं तो बुझाइए हमर घर वाला तो बात विश्वास करे थे धरखन के तो हमर घर वाला है जे कहबै से करते हमर घर वाला। जोरे सोनी माँ कहते आप कनी दिल के सुकून मिलल, आप टेंशन हमर दूर भ गेल न तऽ हमरा तऽ कुछ न कुछ फुराइ छल। ये छै डराइल जब हमर साई हमर हाथ में तऽ हमरा के कथी बिगाड़ल। माँ सब ठीके छै जा एहि कनिए की भेलै अवश्य कोइ चोरा के लऽ गेलै नहि तऽ छलै काल्हि तक तऽ अतै छलै गो नेमो। देखै छियै चोरा लेलकै 4-5 टा नेमो छलै ओहि आरमे लटकल। कहलियै अचार बनायब। तोड़ि लेलकै, देखभाल करऽ पड़तै आब बेसी कनि नेमोके। जा बड खुशी छी आयल छलै तऽ टेंशनेमे छलियै गा। ये भौजी अहाँके ओ बात नहि कहली ढकना दिया। हाँ तऽ हमर भैंसुर वीडियो कऽ के ओकरा लए छलै पठा देने। ए मेजबान ला छल वीडियो पठा देलहुँ ओहिके टेंशन छल अहाँके? हाँ ये भौजी हम तऽ सोचै छली कि मर्दवा नहि पतिया जाओ। ए ओहिके मतलब मेजबान नहि पतेलो ला खुश छियै? हाँ ये भौजी लेकिन वीडियो कोई देखते नहीं तऽ केकरो शंका लगतै, लेकिन हम एहन डायलॉग मारले ओकरा लए नहि कि ओ तऽ विश्वासे नहि केलकै। उनका ले अपने भैये सुन के गारि पड़ै छलै भौजी। ये अहूँ बड खेलाड़ि छियै। ये बौआ एकटा बात पूछू? हाँ, कहू ने भौजी। सहीमे अहाँ जे ढकना के चक्कर यऽ? दरभा जीवन ने सेहो भौजी अहूँ बजै छियै ओन मुँह वाला के के पूछतै ओकरा से कोनो हमर साँय कम हसे हैं? सएह तऽ ओकरा जब फंसबो नहि करब तऽ ओकर बियाह शादी भऽ गेल है। ये तऽ हम कहाँ कहै छी कि नहि भेल है, हम कहाँ कहै छी कि फँसि जेबै चुमुक कर एना सटि जेबै। नहि इएह समझा देली गा। हाँ हाँ हमरा नहीं समझाबे पड़त, हम अपने समझल छी। एनी सुनू ने तऽ आब टेंशन फ्री भेलियै गा। लून तऽ आब टेंशनो फ्री भेलियै तऽ आब गहिँकी आरके भाँज लगेबै कि नहि लगेबै? देखियौ ने आब केकरा कहिए, अपना जाने तऽ बहुते भाँज लगेलियै बुझलियै। देखियौ ने गणेश भैया के आबे दियौ काल्हि तऽ हम बात करै छी। चलू ने भौजी तऽ घरे। अहाँ जाउ ने, हम कनि काम कऽ के अबै छियै। ठीक है, हम जाइ छी की। चलू जाउ। चल गे बहिन, हे एगो गहूम में ने बड नीक बथुआ साग है, दुनू बहिन ने हाल हाल के तोड़ि लिअ। हमरा बथुआ साग नहि चिकन लगैत रहै। हाँ, तोरा बथुआ साग केना चिकन लगतौ? तोरा सुखायल मुखायल चीज सब पसंद रहे, जेना चाय बिस्कुट खाइ छै, मुरही छोला खाइ छै, उ सब निमन लगियो। साग सब्जी हरियर का खाइ ले नहीं निमन लगे। केना दून लगैत रही तऽ कही निमन लगी है। तोरा केहने दून लगे हो ना तो तू नहीं खइया, चल चुपचाप हाल हाल तोड़ दिह। से बल्कि तोड़ देबो, मज खबो नहीं, हमरा चटनिए बना दी है। होते तोरा ला चटनिए बना देबो, अल्लू वाली नहीं तर अल्लू के चटनी कते पसंद रहियो। चल कनी कनी खइबे ना साग तो हिस्सा लागि जेतौ। ए हे मर्दान मिया, कथी भेलौ? ये नहीं सुनता। सुनै छी, बोल ना। जब पूछे छियो ना सही सही जवाब दे। हाँ तऽ पहिले पूछ ना। एकटा बात कह, दुनू बहिन जे निकलल है आ बैग लऽ कऽ जे गेलो या तोहर बहिन चिकन मुहिया, तऽ कतऽ गेलो या? कतऽ गेलै तैसे तोरा मतलब? हाँ गई मतलब है, हमरा घर के लोग हौ ने तै खातिर मतलब रखै छियै। बोल ना, छेबे छौ कि उड़हरि गेलौ? हमर दीदी कैला उड़त, उड़हरबे तू। हे जतने पूछै छियौ ने ततने बात बुझले कि नहीं? सही सही कह कतऽ हो, आ नहीं तऽ देखै छी चोरी में कोई नहीं है, गर्दन दबा देबो गहूम में फेंक देबो, पतो नहीं चलतौ। हे कथी चकुआइ छै? गे दीदी, लोग सबके तक एकरा दाबे दे, अभी क्यों नहीं हो? दाबे देबै की? कनी नहीं बाजू ना तकर बाद बजबे। गे दीदी, हे कहै छियौ हमर दीदी नहि घरे है के। तखनी से बजा के लेने छलौ या आय घरे हो त पोदरा लगै छै सबके, एके रंग छी छा हौ। एक गर्दन चाप कोनो मा दऽ देलियौ तऽ फेर कैला। हे हम जाइ छियै, हमर बुच्ची खोजैत होतै। ओ डरे देखी ना केना छिलमिला के भगलै या भौजी खोजे एक आदुन भौजी आ भैया। पहिले ऐठे के बजलै या आ कहलियौ ने गर्दन दबा के धऽ देबो गहूँमे, तब डरे बजलौ या। चल बुझि तऽ गेली ने, बुझि तऽ गेली ने, कम से कम भागल नहीं है, नैहरे में है। आ कते चिकन से कहै छलियै से लिया के। ओहि खेत पथार लग कोनो एकटा कारपंछियो के देखलियै तो सार के भाड़ि देबै, गैकी के ठीक ही नहि देबै। आ कहूँ हमरा नजरसँ कोइ चोरा कऽ बातो जे कऽ लेतै तऽ नहि छोड़बै हम। रजिस्ट्री भेल रहतै तैयो हमरा मालूम जे चलि जाउ तऽ सारके मुद्दा कऽ के रजिस्ट्री हम तोड़बा देबै, लेकिन हम खेत बेचऽ देबै। सिट्टी बिट्टी तऽ गायब भऽ गेल छलै बौआ के। ए हे जा, हाँ कतऽ चलि गेलियै साँझ भरली कऽ? जाइ छी। साग तोड़े जीजा। कहि तऽ देलक साग। साग तोड़ऽ जाइ छ? हाँ। कोन साग तोड़ऽ जाइ छै अखनी? आँय? बथुआ। तऽ दिन देखार लोग जाइ है तोड़ै लए कि राति बिराति कऽ कऽ जाइ है साग तोड़ै लए? दिमाग नाम के चीज नहि है। अचानक सुरता पड़ि गेलै। अचानक सुरता पड़ि गेलै। तऽ चोटे तो अहें हम खेबो, उ खेबो न करता। हाँ, कनिये तोड़ के चलि एबै। हाँ, आ कहूँ ढकना जे पकड़ि ले तऽ केना रहै लाठी लऽ कऽ दोदार ने, तेहने ने कहूँ दोदारि दिए। दुनू बहिन से जाइ छियै, दुनू बहिन मिल के मारबै। दू कहै छियै केना जीत जेतै? ए तब तू दुनू कोई मिल के मर्दावा के हरा देबह? हाँ तऽ कथी हरानी देबी तऽ हम अपना से नम्हर नम्हर छाड़ा सबके पीटने छियै। ए तऽ तू अपना से नम्हर नम्हर के थुरने छ? हाँ तऽ कथी। ए जाइए बॉडीगार्ड के लऽ के है एकरे लड़ा देबै, कोनो भय भीड़ पड़त तऽ। चलू ना। हे हम कतऽ जायब? चलू ना, अहाँ बैठले रहू माय। हे हम नहि जेबै। छोड़ि देही ना। दूर चुप ना तऽ मुगी मेहर केना जीत जे। चलू ना, खारे रहब हाल हाल। ए बॉडीगार्ड हेबे करे तऽ डर कथी के अहाँके? हमरा तबो डर लगे, चलू ना। ए दुनू बहिन मिल के थुरि देबै। अखनी अहूँ सपोर्ट करै छलियै ओकरा बात के अहाँ। नहीं होते थुरल मरद से केना। गे दीदी, हम जेबे नहि पकड़बै करबै। तऽ थोड़ी है। हम नहि जेबै आब। चलू ना चोटे चलि। हे जाउ ने, हम अही लए छी, अहाँ तोड़ि के आयब, जाउ हम अही लए। अहिले रहबै? हाँ अही लए हल्ला करब कोनो बात होतै ने। केकरा खेत में जाइ छियै, अपने वाला में कि हाँ दोसर? अपने वाला में जाइ छी, एक कथा। आ एहिमे नहि है भोला वाला में? नहीं, हम ओकर में कहियो तोड़ब गारि पढ़त। होइबो नहि करे एकोटा। हाँ तऽ जा जा। जाइ छी, हल्ला करब तऽ चलि आयब यै। आ झूठे के नहि हल्ला करब, मजाक नहि करब, नहि तऽ थुरबो करैत रहत दोसर दिन तऽ हम नहि जायब। ए मजाक कैले करबो, एहन बात मजाक करे वाला छै। एकटा बात सुनू ना। कथी? हे आ कहाँ दिन कथी कहलकै ये भुटकी हाँ। चिकन मुइया के बहिन हाँ। जे बोलू एते ही नहिरे में है, कतौ नहि गेल। ए, तऽ अहाँके भेटल छै? हम भेटल छलै अखनी, हम कहलियै कहबे कि नहि कहबे, नहि तऽ मूड़ी मचारि कऽ गहूँम में फेंक देबो, तऽ डॉक्टर कहि देलकै ये। ए, आ गाड़ी ठीके से है। नहि कहै कम से छलियै कम जीजा। कन्फर्म तऽ भऽ गेली ने से नहिरा में है के का? हँ, नहिरे में है, नहि भागल रहै। अगाड़ी से नहि कहै छलै? नहि कहै छलियै। तब केना कहलकै? तऽ केना के कहलकै? उहे नहि कहली मूड़ी मचारि फेंक देबै ते खातिर कहि देलकै। ठीक है ठीक है, जाउ ने जल्दी, राति होतै तब जायब। अबै छी, अबै छी हम। ए, बात करऽ दियौ तऽ ओकरा लग कहियो बात सटतै? एते गोरा बेकारे लड़े है चुनाव, एकरे जब प्रधानमंत्री बना दू तऽ सएह ठीक रहतै, अपने देश शांत भऽ जेतै। ओ भाइ नहि कोनो बात, ई सार मारल के ओहिसँ कथी होतै? एहि सारके तऽ 2 बेर मारने छलियै तऽ 1 बेर हमरा मारल किया, फेन मारबै सार। संजोगसँ हमर टांग बचि गेल, ऑटोमेटिक नहि हमला करितै तऽ ओहि दिन फेन हम सारके मारऽ दितियै। लेकिन ई सार थाह केना पाबि लेलकै ओहि चौरीमे जाके भेटै है? पक्का हमरा आरके पछाड़ी कोनो ने कोनो षड्यंत्र लागल है, कोनो ने कोनो आदमी ने खिरल है तब ई पता लगायल ग। नहि तऽ ओते दिनसँ भुललो रहै छलै, आ एकरा टोलावला चौरी पर जाके भेटै छलियै तब नहि पता लगाबि सकै छलियै। ओहि मारिसँ हमरा हेतै कथी? सार तू एक बेर हमरा मारले, हम तोरा सार मारिके आ पानि पियौ बेहोश कऽ कऽ के मारबू। रुक सार, तू कनि तू हमरा नजरमे चिला, हमरा बैठलासँ फायदा नहि, कोनो ने कोनो षड्यंत्र हमरा रचहे पड़तै। अच्छा ठीक है। वीडियो बना के भेज देलकै तऽ बुझाइ बड्ड काबिल हम बनै छी, सब काबिलपन एकरा हम निकालै छी सर खाली। छोटके कथी कहै छै? दाँत केलहक? नहि। ई भाइ दाँत नहि केलक आ भोरे भोरे ठरंग आलक एकदम लग रगड़ने है। बरस नहि छलियै दतमन से हमरा नहि चिकन है तऽ मुँह महकैतो होता, ओ लिपस्टिक लगा लेला। बरस कहबा लाबि देला दीदी के ने, कहिया दीदी के लाबि देतै बरस, चाहे हमही जायब चौक दिसन तऽ कहिया, बुझला? हाँ जाना। हाँ बोलो रे, के छै? कहबो करी छा बोल न रे, आ चिन्हबो नहीं करी छा। हाँ आप चिन्ह लियो, वीडियो जे देखलही तऽ केना बुझेलौ? आय ई नहि नहि नीक लगे हो ये? हाँ नीक लगे है। आई हो तू कते गिरल इंसान छा, तू वीडियो भेज के कथी साबित करऽ चाहे छ? रे सार हम की साबित करबो, वीडियो देख के तोरा साबित नहीं भेलौ? आय वीडियो से कथी साबित करऽ चाहे छो तू सब हौ कि हमर बहू खराब है? आय सर माजिल फाजिल हम कथी साबित करऽ चाहबो, वीडियो देख के तोरा नहीं बुझायो कि हमर घरवाली स्वतः है खराब है? नहीं नहीं हमरा खराब लगलै, आ तू जे ओकर पीछा केलहो ने तू जान बुझ के ना केलकै, बुझलो हो ने? कहे बोलू जान बुझ के ओना केलकै। रे सार रे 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 सार चिकन मुहिया तोरा पट्टी पढ़ा देलकौ, सुगा के जे जे रटा देलकै सएह सएह सुगा घोंसै छै। जोरे सार तोरा सन के बहु बात वाला आदमी हम दुनिया में नहीं देखने छलिए। हौ तू एनी सुना, तोरा सन के छछिया पपिया जरनिया मरमिया नहीं, तोरा सन के भैया नहीं छलिए हम देखने, बुझला नहीं? रे सार हम ही छछिया पपिया मरमिया जरनिया भगली रे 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 सार पपिया ही नरकिया ही तो हो चिकन मुहिया, आ हमरा कहै छी तू ये छोड़ दियो, छोड़ दियो नहीं बतिया। रे सार विश्वास हो ने तो तू ओकरे पर विश्वास कर। आब सार हम तोरा लग कोनो सफाई नहीं दिए सकै छियो, भऽ गेलो, नहीं कहबो आइ दिन से कुछो। हाँ तू कुछो नहीं कहियो हन, बुझला नहीं? आ नहीं नहीं योगो बात तू हमरा कहा था, तू हमरा बहू के मारलहो केला, तू मारा वाला छो के? हाँ हम मार लियो, हाँ हाँ ढकना ढकना के देख लियो बतियात नहीं, ताहि दुआरे हम मार लियो। आ मार लियो तोरा घरवाली के नहीं रे चिकन मुहा, तो जो घरवाली के पठा दही कि हमरा पर पंचायती जोड़तो, आ ओहो से नहीं होतो तो हमरा पर मुद्दा मुकदमा करतो, चाहे पुलिस में पठा दही हमरा पर निवेदन दऽ देतो। हाँ तो एगो बात हमरो तू एनी सुन ला, ढकना से बतियाओ चाहे सुप्पा से बतियाओ चाहे लोटा से बतियाओ, वैसे तोरा कोनो मतलब नहीं, बुझला कि नहीं? आ एगो बात तू हमर सुन ला, आ ई जे मुद्दा वाला तू बात करी छे नहीं, हम जे रहितो घरे तो कुछो नहीं होइतो, सीधा हाथ टांग तोड़ देतियो आ घर में बैठा देतियो, ओइसे बेसी कुछो नहीं करतियो तोरा। ए तो तू हमरा टांग हाथ तोड़ देती आ घर में बैठा देती। आना सार ओहि लए सब फोन पर धमकी दै छै हमरा। ये फोन काटू सार, ऑनलाइन धमकी हमरा नहीं दे। मर्दावा छै तऽ या सामना सामनी कर हमरा ला आ अभी 4 गो समाज के बीच में। तोरा कहला से हम चलि आउ? आँय तू तऽ चाहबे करी छा कि हम नहीं कमाई खटाई, ताहि दुआरे तऽ हमरा अबिते मात्र हमरा घरवाली के ओते उछनर दै छा कि कब भोला घरे चलि आबे। राख सार फोन, फोन राख, तू हमरा से बात नहीं कर, हमरा ला फोन नहीं कर आइ दिन से। आ सुन फोन के नीचे से एकटा बात सुन, तू खेत केकरा पूछ के बेचै छी? खेत केकरा पूछ के बेचै छी? हौ खेत हब हमर, मन कैल कि हमर तऽ बेचै छी हम, तऽ ओहिमे तोरा केला जियो पूछा? आँय तू हमर के छा? ए हम तोहर कोई नहीं छिया। ले सार एतने पर देखै छु तू खेत केना बेच लै छे। ओ भगवान राख सार फोन। फुटतै मोबाइल। ई सार के बहु जेना जेना सिखा पढ़ा देलकै तेना तेना साले हमरा लग बजैया, एको रति विचार केलकै। आब ओते प्रमाण दे देलियै तैयो सार बहु जेना जेना एकरा सिखा देलकै तेनाहिते तेनाहिते घोसैया हमरा लग। घोसा दियो, कर दियो, कुछो करे ने कर दियो अपना लग, हम देखा दी कहै छोड़ दियो आप भना। जमीन देह में आगि लागि गेल हमरा। जमीन बेचे कुछो बेचे बेचते अपना लागी, भीख मांगते ने काल्हि के दिन में तो उ जानते हमरा अहाँके नहीं ने कहैला। कर दियो सार के जे मन, सार एक दिन हाथी जी का नहीं सुर पटकलकै तब फेर कहैला। अबै छी हम कनी मुँह धोइ लिअ ने तऽ जाइ छी ओन्डे धो लेबै। धोइ लेबै कल पर जा। खाना बना बहिन जा ना काटी धर तऽ चूल्ही लग जो तऽ खाना बना लै छी। कते टेंशन है, कते टेंशन है, क्या नहीं गेलै भुला के साफे दिमाग नहीं है, केना बहुए के कहल करै। अते धरफर में कतऽ जाइ है दीदी? हमहूँ जाइ छियै एक बेरी देखऽ। काल्हि ओकर भैंसुर कते मारि मारि देलक, भरि राति देह हाथ दर्द करै छल ग, भोरमे उठऽके नहि मन करै छल ग। लेकिन की करू, दर्द दूर होतै केना? नहि उठतियै तऽ चाहबे ओकरा दर्शन नहि करबै ताबे हमर दर्द नहि दूर होतै। खाली एक बेर दर्शन भऽ जाइ। अरे ओ दोसर जगह रहिती तऽ डर छलै, अपना गाछीमे कथीके डर, आरामसँ टाइम देबै। यै चलि एलियै हमर जान। आइ यै ओना कला कुमारि के बजै छियै अहाँ? सार मारल अहाँके भैंसुर से देह हाथ दुखाय, पूरा बोखार जकाँ मन करे। यै बेसी चोट लागि गेल कथी? हम चलि एली तऽ आर मारलक अहाँके? बड़ मारि मारलक पूरा, ई और पूरा दुखाय। आइ यै देह हाथ दुखाय? आइ यै अहाँ तऽ कहै छलियै हम केन केन के हरा दै छी, आ यही मारि खा लेली उनटले। यौ मारि केना नहि खा लेबै, ओ ऑटोमेटिक वार कऽ देलकै। नहि अगर जब मालूम रहिती तऽ हम सतर्क भऽ गेल रहिती तब ने ओहि सारके मारितियै हम। आइ बड़ मारि मारल? हाँ सार पूरा पिट्ठी आरमे मारलक, पूरा देह हाथ तोनी तोनी दुखाय। आइ ओते दुखाय? कतऽ कतऽ दुखाय ने जाइ दै छियै? सबमे दुखाय। बोलिया से तो बुझाइ है ढकने लेखा, लेकिन मुँह नहीं देखाइ है। जाइ छी ओतऽ से। आइए बड़ मारि मारलक ने, हमरो मारलक 2-3 ईयर तऽ हम तऽ भागि गेली डरे, तू पछे पछे हमरा गेलै बुझलियै? सार पछे पछे गेल। हँ ओ हमरा मारि के गेल। मारि के गेल अहाँके? हँ। ओना देखै तऽ छियै जोतै है, लेकिन सुनिए कथी कथी बजै है, सुनाइ तऽ नहीं है। कतऽ से जाय? हाँ बाबू लोग ने खेतै जाइ छी। आइयो जाय देली तऽ आराम बुझाइ हँ? जेना बुझाय पूरा आराम लागि रहल यऽ। आराम बुझाइ ने? हँ। ये कथी कहू, हमरा तऽ घरवलाके कहि देने छलहुँ मोटका पेट फुल्ला, लेकिन हम तऽ नहि विश्वास होइ देलहुँ ओकरा। ओ सार ओतऽ तक वीडियो पुंगा देने छल ग। हाँ तऽ हमरा तऽ टेंशन से कुछो ने कुछो फुराइ छल, लेकिन फोन कयलक तऽ गारि बात तऽ देलकै। हाँ। लेकिन हम फुसला लेली, हम कहली जमीन देखन छलै खेतिया नहि। हाँ। से बात लगा देली तऽ विश्वास कयलकै उ, नहि तऽ करबो विश्वास नहि। कऽ लेल नहि? यो हमर घरवाला नहि हाँ। कतनो केओ लाखे झगड़ा लगा देते ने, लेकिन दोसर पर विश्वास कभी भी नहीं करते, हमरे पर करते। ए, क्यों तो हमर घरवाला है। चलू बढ़िया बात है, लेकिन एकटा बात याद राखब, आ भैंसुर के सार के कोनो ने कोनो अलग हम तोड़बे करबे।